हमरा जमीन जथा से प्यार करै छली, हमरा दौलत से प्यार करै छलै? हाँ, एक औरत के प्यार से पेट नहीं भरे छै। अगर एक औरत शादीशुदा अगर केकरो से प्यार मोहब्बत करे छै, कोई लड़का के फंसबै छै, तऽ ओहिके पीछे राज रहै छै। ओकरा पैसा से, ओकरा संपत्ति से ओ लड़की प्यार करे छै, ओकरा सूरत से नहीं। की भेलो? पूछे छी कहाँ जाइ छियै? कतऽ जाइ छै तोरा ऐसे मतलब? किया नहि पूछ सकै आँय? छियै? तोरा एक बार कह देलियौ ना, हम कहीं निकलिए, कहीं जाइए, तू हमरा जतरा पर टोकल कर, पीछे से टोकारा नहीं देल कर। है तऽ जतरा अहाँके खराब हो जाए हम पूछे छी तऽ हैं? तोरा हम कह दे छियो एक बेर ना। बोल नहि सकै घर छी के कहाँ जाइ नौकरानी छियै? छै, नहि जाइ नौकरानी छियै। बन के रह। ए, नौकरानी छियै, हिनका लगै छै। जादे तू मुँह लगे भी। रे, की भेलै? मुँह लगे भी तो। देखा छै। दिमाग ने, दिमाग ने तोर काज रे, करे की हो। भेलै? दिमाग तोर नहीं काज करे हो। देखै छौ, सरदुआ एनी टाइम रहै छै एकरा एनी पर टाइम भीड़ल। कथी? एकरा समझा दही। कहीं भी हम निकले छी बैठल के पीछे से हमरा टोकरा दे दे, कथी है? की घर वाला छै तऽ टोकतौ? कथी के घरवाला? कतऽ जाइ छै, कतऽ कथी के घरवाला? कथी के घर वाला? हम ने का घर वाला छियै। बियाह कऽ कहिना ला छै? बियाह के तू केलिए, हम नहीं केलिए। हमर पसंद के नहीं होई, तोहर पसंद के तू जानी। एकरा में दहिया खोखरी लागल, पिलुआ फरल एकरा में। कुछो फरल है, तू जानी। तू रखने छी, तू जानी। हमरा कह दही। मति खराब भऽ गेल छौ। हमर मति ने, एकर मति खराब होले। एकर दिन निकल तऽ कह दी हमरा से नहीं आ टोकतो नहीं। दुनिया जे बंगस कऽ देता तऽ एतै गुजारा होतो। तू देखिए सरदुए, तू एनी टाइम एकरा हहरेने रहै छै। एनी टाइम कथी करबै? ई हमर गार्जियन, ई हमर मालिक, कतऽ जाइ छै, नहि करै छै, नहि की करै छै, नहि करै मौगी ककरो कहीं ने कहीं मालिक होबे करै छै आ तोरा मानऽ पड़तौ ई चीज। बस हम कहि देलियौ, तू रखने छी, तोरा से तू बतियो, एकरा बतियो। हमर बिस्तर उस्तर अलग कर। हमरा पलंग पर कहीं नहीं सुतले, तऽ एकरे कहीं पलंग पर सुते, हम दलान पर जाके अहाँके सुतले। पलंग है। दलान पर जाइ छै सुते। कहिया तक दलान में सुतबही रे? कहिया तक दलान पर सुतबही सरदुआ तू? फेर कहि देलियौ ने, जादे अथी निकाल कर। एक बेर कहि देलियौ तऽ बात समझल कर। मौगी छै तकरा खाय ला नहीं पूछतै? ई नहीं कते कपड़ा लत्ता धो दै छी, की छै नहीं छै। रे, मियाँ बाबी मियाँ बीबी में बहुत तरह के बात होइ छै आ एना जे तू हम हम करैत रहबही दोसर के बेटी के घर में आन के, नीक लगै छौ कहिनो? ई तऽ एहि जन्म में कहियो नहि भऽ सकी हो। की बुझली? पति के दर्जा कभी भी एकरा नहीं भेट सके। सरदुआ, तू ओही दिन हमरा कहने रहते तऽ ककरो बेटी के हम एतऽ ला के कू कहितियै नहीं। तोरा हम कहने छलियो तो हम हमरा से बिना पूछल एकरा से बियाह केना? तऽ तू जकरा से कहबे तकरा से कह दितियौ। दोसर जाति से कहते तऽ ओकरा से कह दितियौ, अपना जात के हिले नहीं लगैतियौ कोरपुट्टा। तऽ बस तू हाँ? कही ना तऽ तू रख। आइ के बाद अगर कहियो हमरा टोक देलको तऽ फेर आइ तऽ थपड़े लगलहुँ काल्हि के दिन। तऽ तो की छै मुँह कान एकर फुला देबौ। भैंसुर की देवर? कुछो छियै, बस ई नौकरानी नौकरानी बनि के, हम एकर कोई नहीं छियै, कोई बियाह नहि कऽ देवर के नहि लायल भैंसुर, कुछो छही नहि। सैं जकाँ रही, रहऽ हम पड़तौ। नहीं रहबो जिंदगी में नहीं। कह दिया एकरा, समझा दिया के बाद टोकतो नहीं। केहन लेट एकर भऽ मत भऽ गेलै से नहि जान कोन डनिया जोगिनिया एकरा पेश देने है की मत उल्टा देने छी। कोनो बात नहि छै, जा दियौ। अखन संगत एकर खराब भऽ गेल छै हमरा बुझाइए जेनाकि, लेकिन टेंशन नहि ले। मायके फोन आयत ने तऽ ससुराके दुख जादा नहि कहऽके चाही की अपना घरमे किछो होइ छै, दुख सुख लोक काटिके रहै छै कि नहि? हमहूँ सब बहुते दुख कटले छी, एहि लेल टेंशन नहि लेब। जाउ, हम बाड़ीमे छलियै जे जंगल झाड़ साफ करै। देखियौ की की करै जाइ छै सरदुआ। जब अबै छी अङ्गनामे तऽ एतबे एकर बानी रहै छै, एतबे बानी रहै छै। डर होइत रहैए जे ककरो नजर पड़ि जेतै तऽ हमरा सैके फोन कऽ कऽ मौगी मर्दाबा कहि देतै जे तोरा बहूके देखली ओने जे। देखियौ, ओना कऽ कहली हे यौ बौआ, जल्दी आयब, तऽ सुनबे नहि करै छै। चोरी छिपे एक तऽ मिलै छै, अखन तक नहि एलै। आबि गेली। आबि गेलियै? कतऽ अहाँके लेट लागि जाइए? अरे, लेट कतऽ लगतै? ओनी कतऽ जाइ छी? भीजल है पूरा। सुनू ने। की? देखियौ, एक तऽ हम धिया पुताके हेल हेल कऽ जल्दी जल्दी खिया पिया कऽ आ घरे अथी करि दै छियै आ तब अबै छी अहाँसँ मिले। आँय, आ अहाँ छी कि जे घरमे घुसल रहै छी हरदम? अरे, घरमे कहाँ घुसल रहै छै? बस राइते भरि तऽ हम रहै छियै घरमे, बाकी दिन भरि तऽ अहींके साथ रहै छी ने। चुपू ने, एते बड़ाइ नहि करू आ एते तारीफ हमर करि करि कऽ हमरा देखियौ। फुलाउ मत। एहिमे बड़ाइके कोन बात है? आँय, अहाँके हम चाहै छी दिलसँ, ओ भी प्यार करै छी। अहाँ हमर सब कुछ छी, जान छी, जिगर छी, दिलके टुकड़ा छी। अहाँ बिना हम रहि सकै छी? हँ हँ हँ, ई सब कहैएमे शोभा दै छै, बुझलियै? आ एना जे हमरा अहाँ अथी करै छियै ताहिमे शोभा नहि दैए। अहाँके एको रत्ती अथी यऽ, दिमाग यऽ? आँय, जाय जाय कऽ हमर सैया ओहन भऽ गेलै, तेँ ने हम अहाँसँ प्यार करै छी। आ हम चाहै छियै जे करफुट्टाके बढ़न झटौनाके बंगक पोताके छोड़ि कऽ आ कहिया हम अहाँके जीवन साथी बनब कि हमरा हर प्यार, हर सुख मिलतै। ओकरा घरमे तऽ हम खाय खाय कऽ तरसि जाइ छी। ई पेन्हावा, ई ओढ़ावा, ई हर चीज तऽ अहीँ पर हमरा छै। हमर से टाटीवला न मोड़ै छै, न हमर रास्ता छोड़ै छै। सुनू, देखियौ, अहाँ एते हमरा नहि आब तड़पाबू, कियाकि अहाँके बिना हम नहि जी सकै छी। आ अहाँके बिना हम जी सकै छी? आँय, अहाँके की लगैए? अहाँके पता है पहिले से कि हम शादीशुदा छी। हम अपना पत्नीके तरफ एक बेर घुरिके भी नहि देखै छी। जते हम अहाँके चाहै छी ने, तते हम ओकरा नहि चाहै छियै। एहि दुआरे ओहेमे हमरा सब किछु बसै, जान प्राण सब किछु ओहेमे है। तऽ अहाँके की लागैए जे अहाँ हमरा खातिर अहाँ अपना पत्नीके नहि चाहै छी, तऽ हम कि अपना पतिके लऽ कऽ पड़ल रहै छी? हमहूँ तऽ अपना पतिसँ एतने नफरत करै छी जते अहाँ अपना पत्नीसँ करै छी। लेकिन हम एक चीज कहै छी, अहाँ मानबै? कहू ने। देखियौ, बुरा न मानब, बियाह तऽ दुनू आदमी कयने छी, लेकिन ई छुप छुप कऽ मिलनाइ हमरा न नीक लागैए आब। अहाँके कहैके की मतलब है? अहाँ खोलि के कहू ने, शरमाइ कथी लए छी? अहाँ खोलि के कहू, की कहै लए चाहै छी? कहै लए ई चाहै छी जे हमहूँ अपना घरवलाके छोड़ि दै छी, अहाँ अपना घरवालीके छोड़ि दियौ आओर हमरा अपना लिअ। अहाँ हमेशा हमेशाके लेल हम अहाँके अपन बनि कऽ रहऽ चाहै छी। बस इतनी सी बात? हाँ, इहे बात ले अहाँ नाराज छी? अरे, अपना घरवाली के तऽ कहिया से छोड़ना ही छी। आँय, एहिमे छोड़े के कोन बात है? आ रहि गेलै अहाँके अपनाबैके, तऽ दिल से तऽ अपने ही छी, लेकिन आब सबके सामनेमे, पूरे समाजके सामनेमे अहाँके हम मांग भरब, अपन दुल्हन बनाब आ घर लऽ चलब बहुत जल्द। सही में? सही में। एहि दुआरे कि हमरो अभी जुदाई बर्दाश्त नहि भऽ रहल है। दिन तऽ कहिना काटि लै छी अहाँसँ भेँट कऽ के, लेकिन रातिके बड़ा दिक्कत होइत रहैए। अच्छा, देखियौ, अपना दुनू आदमी अगर शादी कऽ लेबै, की बुझलियै, तऽ दुनियाके हर खुशी, हर प्यार हमरा अहाँ देबै, अहाँके हम देब। आ सुख दुख दुनू आदमी बतियेबै। बतियेबै। की? सुनू ने। हाँ। हमरा डरो होइत रहैए, अगर कहीं केकरो नजर पड़ि जैतै। ओहि बेर जे पता चलि गेलै रहै हमरा से, पता यऽ कते मारि मारलकै रहै? ओ तऽ अहाँ नहि रहितियै तऽ हमरा टाङ्गके पलस्तरो के करबा दिते रहै। लेकिन ताहि दुआरे आब डर होइत रहै छै। अरे, डरे के कोनो बात नहि है। प्यार करै छियै, कोनो अथी नहि करै छियै। अगर पकड़ियो लेतै ने, तऽ गाँव समाजमे दुनू आदमी मिलके बियाह कऽ लेबै। हम तऽ चाहै छियै कि दुनू आदमी पकड़ा जाओ। हाँ, कसम ओहि से। बेर पकड़ा गेली तऽ अहाँ छोड़ि कऽ हमरा भागि गेली रहै। ए, तऽ ओहि बेर कनि दोसर मोमेंट छल ताहि दुआरे, लेकिन आब हम अहाँके बिना रहि सकै छी। आब पकड़ेबै ने तऽ दुनू आदमी कहबै बियाह करब, जीबै तकरे साथ, मरबै तकरे साथ। सही में? हाँ। वादा करू। वादा। पक्का? पक्का। हमर कसम खा। अहाँके कसम। अपना बना लेबै दुल्हिन। सही? हाँ। सुनू ने, तऽ आब हम जाइ छी। एते जल्दी? हमरा तऽ एगो बच्चो छै ने, तऽ कानैत हेतै घरे। हाँ, कैला नहि? ओहो तऽ अहाँके जनमल छी, लेकिन नाम हमरा के लागल छै। सुनू ने, सहीमे जाइ छी, बच्चा कानतै तऽ तेहन हमर सास आर छै, तुरते शक करि लेतै जे कतहु गेलहुँ हन। बुझली? जाइ छी, फिर मिलब काल्हि। ठीक ठीक। की, बाय। ठीक है, बाय बाय। लगा लेब, नहि तऽ कुत्ता बिलाइ चलि जेतै। हम कनि जाइ छियै, बुचिया से भेंट केने अबै छियै। गेल रहियै ओहि दिन तऽ कहने रहै जे मौसी फेर अइहे, लेकिन हम नहि जा पेलियै। पसार दै छै आलू के कपड़ा। गे बुची। हँ, गोला छै मौसी। खुश रह, ठीक छै? कथी ठीक रहबै? केहन घरमे बियाह करा देली से नहि देखै छी? हमर घरवाला एको रत्ती देखै ला चाहे है? हाँ, एली तऽ मारे पीटैत रहे, गाली दैत रहे है। मारे पीटे छौ? तऽ। गारि पढ़ै छौ? सास हमर कते रे समझावे, तैयो नहि। बैठ न। तऽ एते दिन तू हमरा कहियो कहने छलै जे हमरा दुख तकलीफ दै है, से कह न। कथी कहबै? कथी कहियो, बोल न। ने मायके कहै छै, ने तोरा कहै छियै। तऽ नहि कहबही तऽ केना बुझबै, से कह। हमर सास एते समझाबैत रहे हमर घरवाला के, तैयो नहि बुझिए। एक रत्ती पुछबो कहाँ जाइ छियै, बस थपड़े लगाबे लगे। गै, ई कोइ पहिले बात तऽ होलै? पहिले कहाँ एना करै छलै? पहिले हमरा कते कहै जे बियाह करा दिअ, बियाह करा दिअ। आब बियाह की करा जाने देली की तऽ भऽ गेलै, बिछौना पर जाइ छै से मारैत रहे। बिछौनो पर जाइ छी तऽ की मारै अलग हौ? अलग बिछौना करके सुतू से कहैत रहे। अलग बिछौना कऽ कऽ हाँ। सुतू? पलंग पर हम सुतै तऽ तू तू तऽ हम नहि। तऽ ई कोइ बात सासके नहि होलै? कहै छी जे हमरा ई बात कहै है जे अहाँ अलग भऽ कऽ हमर सुतू? सास कते नहि कहै है, तैयो नहि बात बुझी। की भऽ गेलै मर्दाबा के, समझ में नहि आबे है। जे हमरा तऽ दालिमे काला बुझाइया, ई कतऽ की करे है, नहि करे है से। हम जानतियो रह ना तऽ हम नहि करतियै रह बियाह ई घर में, सहिए कहै छी। तऽ तू हमरा हम फंसा देलही ला के। नहीं तऽ हम तोरा करा दैतियौ। हम किया नहि गेलै ककरो कोइ चीर कऽ देखै छै, खीरा खा के छियै जे ककरा अंदर में की छै। ऊपर से तऽ देखलियै लड़का बड़ सुंदर छै, से पहिले कह। लड़का सुंदर है बस। आँय? कह देली, हो गेलै। गुण है नहीं है, सुंदर पर चल गेली तू। ने किया कमाए ला गेली? खाली जाहे ने कुछो, खाली न्यू निकल ले, हो गेलै। गई कुछो बियाह करै छै नहि तऽ भेल मारे छलै। पीटैत रहे है। बियाह नहि भेल छलै तऽ कते कमाइ छलै से पहिले कह। आ बियाह भऽ गेलै तऽ आब ओ नहि कमाइ छै, तऽ ओकरा हम की करियै? आँय? सास थेथर हो गेलै, समझाइते समझ समझबे नहि करे है, तऽ की करियै हम? अच्छा बौआ, तू शान्तसँ रह, सभटा ठीक भऽ जेतै, बुझलियै? हमरा भेँट होइ छै ने तऽ हम कहबै जे अहाँ किया एना करै छियै, किया कहै छियै अलग भऽ कऽ सुतै लए? नहि, अहाँके ओ कनिया छी ने, अहाँ लगमे सुतै की कतऽ जेतै? बियाह करैके जाबे रहए तब हमरा 75 बेर कही जे हमरा कहिया बियाह करा देब। आ बियाह करा देली तऽ आब अहाँ हमरा अथीके बहिन बेटीके मारै पीटै छी, एना एना करै छी। हम कहबै तू हमरा माय के एते हम दिन नहि कहने कहै छलही। छियै। एते हमरा तकलीफ दुख होय कुछ कही के नहि, हम केना कहबै माय के बौआ ई तू सब बात? शान्त रह, तू मायके नहि कही, भौजीके आरो टेंशन हेतै, बुझली? अथी दीदीके आरो टेंशन होतै। नहि नहि कान तू, हमरा भेटत अही ने, हम ओकरा सभटा इलाज करबै। कोनो फ्रीमे बियाह केने छियै? नहि उधार कऽ नहि अनने है, बियाह कऽ अनने है। आ लव मैरेज नहि भेल है, बुझली? तू शान्त रह। देखी ने, सासो कहाँ अछि, कहाँ ने कहाँ चलि गेल। कतहु गेल हेथिन काम ताम करै लए, बुझली? सासके पेटमे पैसल रहिहेँ, सासोसँ नहि झगड़ा तगड़ा कऽ लिहेँ। नहि उ सास तऽ उ तऽ किया बेचारी झगड़ा करबै? हँ, उ तऽ बेचारी समझेबे बुझेबे करै छै। ई तऽ नहि छै जे बेटाके पछ लए कऽ तोरा दुख तकलीफ दै छौ, से तऽ नहि करै छौ, से पहिले कह। तऽ बुढ़िएके कहिहे, बुढ़िए अपन समझेतै बुझेतै। तू एते मुँह तू नहि लगैहे, मारतौ पीटतौ, देहमे दम दुर्गा नहि छौ, एके लीवरके छै, तहन की हेतै से पहिले कह। आँय, तऽ ओहि पीछा तू रहि जेबे तब। हाँ हेलो सरपंच साहब, कतऽ छी अहाँ? अरे हाँ, ब्लॉक से तऽ हम कल आबि गेलियै, हम सब काम निपटा देलियै। ओने अहूँ वाला काम भए गेलै सब, टेंशन नहि लिअ। हाँ हाँ, हम जाइ छी कनि चौक देसी। हाँ, ओहि गाम होके रास्ता छै, ओने देसी जाइ छी। अच्छा आबू, ओतऽ भेंट करै छी, ओतऽ आबू। सुन, एना नहि मानतौ, बुझलिही? एते जे मारै पीटै छौ तू, मुखिया जी के कही आ पंचायती बैठो। एना नहि ई बात बुझै वाला छी। ठीके कहै छी, इहे करे पड़तै आब हमरा। हाँ तऽ तू वएह कर, घोघ तनने नहि बनतौ। एते दिन तू हमरा नहि कहने छला तऽ की से की नहि कऽ देने रहिती। एनाहिते छोड़ि देबै? नहि, बियाह करे काल मे बड़ नीक लगलै, अखन मारे हो पीटे हो, कहो चौकी पर से अलग सुत। नहि तहन किया हमरा तऽ बुझाइया इहो बात छौ गे जे कोनो दालिमे कलो हो, ताहि दुआरे ई एना करे हो। की जे जाने। कतौ फसल तसल हो कोनो छोरी मौगी से ई। हमरा कहाँ कुछो कहै जे हमरा पता रहतै? देखै छियै, कनको कुछो पूछै छै तऽ बस तू थपड़े ओकरो चलै। पता लगाब। हमरो कहले है कि नहि, हमहूँ पता लगेबै जे कतौ कोनो छोरी मौगी से बतियाइ छौ कि की करै छौ नहि करै छौ, आ तोरा एना मारै पीटै छौ। आँय, जबरदस्ती मोबाइलो नहि छै। चेक करे दै छै, मोबाइलो मांगे छै तऽ ओहो नहि दैत रहै हमरा। आ सुन ने, सुतल रहतौ कि ने मोबाइल तऽ हम नहि चेक कऽ सकै छियै, तोरे घरमे रहै छौ। जखन बड्ड नींदसँ सुतल रहतौ तऽ देह एना एना डोला दिहेँ, बुझली? आ देखियै जे नहि उठै ललिया है। कनिया छियै घरे? के छै? एलखिन तऽ होइया। ललिया कनिया नहि छै? नहि, नहि छै, एम्हर आबत ना। जाइ छलियै एम्हर से तऽ कहलियै कनि ओ बजै छलियै हमरा घरे, ताहि दुआरे कहलियै भेंट कर लै छी। जाइ छी चौक दसी। हँ हँ, नीके रहो, नीके रहो कनिया, नीके रहो। हमहूँ गोर लागै छियनि। हँ हँ, नीके रहो ने, गोर लागै के की बात छै? एगो चीज सुनथुन, गाँव घरमे ई सब नीक लागतै से पहिले कहू? केना केना कऽ कर हम बियाह करेलियै नहि? आ से जे ई मंगला छै से एकरा देखऽ नहि चाहै छै फुटली नजरसँ। ई जाइ छै पलङ्ग पर सुतै लए, तहन ओकरा भगा दै छै। टोकै छै तऽ कहै छै कतहु जाइ छै, तू हमरा किया टोकै छै? आ ई मारै सब छै तऽ गलत पीटै बात छै। छै, गलत बात छै कि आ ओकरा खिचौड़ी के धियापुता मारि छै। मारै छै। आ ठीक छै, एकर व्यवस्था हेतै, अहाँ सब टेंशन नहि लियौ। हम अखनी सरपंच साहबके फोन कर देल छलियै। तऽ आइ तऽ एगो पंचायती छै अगला वाला गाँवमे, तऽ साँझमे अहाँ नहि तऽ दुपहरमे अहाँ एतऽ आबै छी सरपंचके सबके लेके। हँ, ओकर बाद एकरो फरिया देबै। हमर जे मुखिया रहतै, एना हमर गाँवमे हेतै? केकरो धियापुताके लेतै बियाह करके अपना गाममे आ एना करतै ओकरा संगे? जाबे नहि बियाह भेल रहै ताबे 75 बेर हमरा दूरा पर जाय, आ बियाह भऽ गेलै तऽ एको बेर नहि जाइ छै। आ अच्छा पूछै ठीक छै के आ एकरा एहन दशा तऽ हमरा दूरा पर नहि जाइ है, हमरा से नहि राखत रिश्ता, लेकिन तऽ घरवाली के तऽ रखते ठीक से कनिया, अपना आदमी के। टेंशन नहि लियौ, सब व्यवस्था हेतै। सही। ई तऽ हमर हमर पंचायत में एना हो सकै छै? देखो नहि चाहैत रहै छै हमरा। अच्छा ठीक छै, हम आबै छी ओने से। हँ, तऽ सब व्यवस्था हेतै। हँ, टेंशन नहि लियौ, हम सब फरिया देबै आजे। हँ, ठीक छै, आबै छी हम। हँ आबै छी। देखथुन एहि बात के सीरियस लथुन। हँ, ठीक बुझलखिन? एना नहि ई छोड़े वाला बात छै। चुप ना तू, हम एनाहिते छोड़ देबै? तू हमरा एते दिन हम कहनैये नहि छलै, हमरा पता नहि छलै, नहि तऽ हम तऽ की सकी तऽ कहाँ तक पहुँचा देने रहितियै। पुलिस थाना सबटा उतारि देबै। कथी छियै? सस्ता बात छै गे। आँय, बियाह करैमे बड़ मन लागल आ एखन दुख तकलीफ दैमे ओ कतेक मर्दाबाके ई चालि होइ छै, लेकिन एकरा नहि चलैवला छै। एकरा हम एनाहिते नहि छोड़बै, बुझली? सुन तहूँ जो अपन काम करै लए, बुझली? नहि तऽ एतऽ फेर हँ काज कर मारे देबै। उड़ेलक। नहि मुँह नहि लगैहे, हम तऽ एकर व्यवस्थामे लागल छी कि नहि। आ हमहूँ जाइ छी कनि। कथी के हल्ला घरे। भऽ रहल? हल्ला केना नहि हेतै से पहिले कहू। जखन अहाँके बियाह करैके रहए तऽ 75 बेर हमरा दरवाजा पर जाय। के गेल रहे? हम गेल रही अहाँके दूरा पर? 100 बेर गेल रही। के गेल रहे? हम गेल रही दूरा हाँ, पर? अहाँ गेल जादे रही। दिमाग नहि गेल खराब रही। करू जे कहि देली। दिमाग नहि केहन खराब से बियाह करू। करा देले? नौटंकी करै छी। कथी बियाह करा लऽ जाउ एकरा हमरा देबै? अंगना से। देखैमे खराब लऽ जाउ हमरा घर से। किया लऽ जायब? घर से लऽ जाउ जे कहि देली हँ। नहि, उड़ार कान नहि छियै कि बियाह कान नहि केकरा से छियै? पूछ के? हमर माय केलक बियाह, हम नहि केली चल बियाह। माय केलक बियाह, हमरा नहि से पुछली केलखिन छलै बियाह। एको बेर? हाँ, पुछली नहि केहन कि? का बीमारी हाँ? वाली से तेमारी ओ, वाली से तो बियाह बीमारी करा का देली, अथी बीमारी करी, हाँ? छै, एखन बीमारी भऽ गेलै। बीमारी नहि नहि? तऽ की? कहियौ ने, हमर मोन तऽ उड़ल है ककरी खेत पर। ककरी खेत पर? हाँ? कथी एकरा लऽ जाउ ककरी घर से। खेत पर। किया लऽ नहि तऽ जेबै? एकर माय बाप के फोन नहि करू लऽ कहियो जेबै। जेतै। अच्छा, माय बाप के फोन- हम छियै नौटंकी एखन करै छी, माय हमरा पर। घर पर आके डरामा अरे नहि करू। हम छियै, हम फैसला करेबै। तऽ माय छियै चाहे आँय? मौसी छियै तऽ लऽ जाउ अपना घरे। अच्छा, हमरा किया घर पर लऽ नहि रहत। जेबै? किया लऽ जेबै? अहाँके नहि? माय सिन्दूर हमरा माथा में दे। हाँ, ई नहि सिन्दूर देने रहै। जबरदस्ती यहाँ हमरा बियाह दियाल कर गेलै। हाँ। जबरदस्ती हमरा दियाल गेलै। जबरदस्ती दिया देलकै किया ओ। गेलियै बरियाती लेके? नहि जतियै रहा तब तखन ने। नहि होइत रहै ठर सगाइ तऽ हमरा कखन कऽ दिअ ने, अखन कऽ देलै तऽ मोन भरि गेल, मोन उड़ल देली ना। छौरी मौगी पर। उमर के छौरी लिहाज मौगी करै छी पर। तें दुआरे तऽ फेर छिछोरा कहे जादे पानी नौटंकी करे, निकाल अपन- करू हमरा सामने। अपन निकल घर हमरा वाली घर से। खराब लगे। किया के बजलक निकलब? हमरा अंगना में? के बजलक? किया ई बजलकै? हाँ? हम निकलो कहलियै, हमरा हमर से। रिश्ता है, निकलो हमरा घर से। किया जेबै से? चल, तू हाँ? तू जा। किया जेतै? हाँ? जा, जा, निकल, मारै निकल। छै पकड़ि निकल कऽ। यहाँ से। ओकरा ने तो चूर देतै नीक जकाँ। निकल यहाँ से। बोलही ना तू। सुन ना, तू शांत रह, बुझली? एकरा हम देखा दै छियै केहन से इंग्लिश पर कऽ ठका देबै, एनाहिते छोड़ि देबै? थाना पुलिस उतारबै, पंचायती ए करेबै, थाना सबटा पुलिस से करेबै। हमने डराई वाला हाँ? छियै। चलू निकलू हमरा अंगना से। हम तऽ जेबे करब, बुझलियै? लेकिन इंसाफ घर ओकरा के हम बिगाड़ दिया नहि। करब, हम एनाहिते की छोड़ करै छी, नहि देब। करै छी, न्याय हमरा घर के दिएबै, मेटर, न्याय हमरा सकै घर के छियै। मेटर। हाँ, हमरा घर के नौकरानी मेटर बनि के पड़ै रहतै, है। लेकिन कहियो हम नहि, अथी नहि कऽ एखन सकै छी। मुँह निकलू हमरा घर से। पागल किया लखा मौसी बजै के है। बोले के हक नहि छै जे? कथी के बोले के हक? आँय? कथी के बोले के हक? बहुत मन बहल मौसी गेल आ अहाँके। मौसा फरमाबे को तऽ जाके अपना नैहरा में जाके फरमैया। हाँ। हमरा घर पर जाके नहीं मौसा मौसी किया चलतो। यहाँ अपने फरवा सकै छै जे? कुछो ना, यहाँ कुछो नहीं होय वाला हो। हाँ, किया नहीं तऽ हमर मौसी माय बाप मुंह ने लगा सब करे तऽ अइतै। मुंह फुला देबे जे कह देली, जुबान पकड़ के घींच लेबो एक बेर बजा आब तऽ। मारियौ ने कनी। तऽ कथी हम नहि करबी? आब सोहे वाली छी। कथी करबी तू? समझा दै छी अहाँके। गोली बंदूक से उड़ा दी भाई बाप के कहीं मार हाँ देले? यौ, हाँ। कथी करबी? बस सहली अहाँके बात आ बोली आ बहुत मार खैली हम। तऽ कथी करबी के खून कऽ देबी हमरा? आब पंचायती बथैली। हमरा पर फरिया में आबे है मुखिया जी सब। हमरा पर पंचायती? हाँ। आ ओहो तू? हाँ। हमरा से, हमरा से बिन पूछल, हमरा से बिन पूछल, हमरा से बिन पूछल तो पंचायती के, हमरा से बिन पूछल पंचायती बैठबी? आँय, हमरा से कते काल से निकलल छियै ने, कनिया बहुरिया के छोड़ि देलियै। ललिया कनिया छियै यौ? हँ। कहलियै जे की ई सब बात सुनलियै अहाँके घरमे जे ई सब होइ छै, की ई सब नीक बात छै? कहू तऽ, अहाँके कनिया हमरा बोललै जे अहाँके बेटा ओकरा बहुत मारै छै, ताहि दुआरे पंचायती बैसैवला छै। तऽ हम तऽ अखनी जाइ छी सरपञ्च उरपञ्च सबके बजाके 1 घंटामे आबै छी अहाँके द्वारीमे। कखन पंचायती गेल हेतै। छलखिन हमरा घरे जे? हे तो आधा घंटा पहिले उम्हरे से हम आबै छलियै तऽ ओ अहाँके कनिया हमरा बजाके एना एना बात करलियै, तऽ हमरा तऽ बहुत खराब लगलै ई सब बात। हमर पंचायतमे एहन हेतै कहू तऽ अहाँ? हाँ, केकरो धिया पुता के बियाह करके लेते अपना घर में आर एना करते? ये सब नीक बात पंचायती छै? के कहलकै ने बैसावला? अहाँके पुतहु जे छै कनिया, ओ बोलले हमरा। हम जाइ छी अखनी सरपंच उरपंच सबके लेके आधा होइ छै, पंचायतिए भऽ जेतै से ठीक छै, किएकि छौड़ा हमर कहना तऽ मानै नहि छै। ठीके छै काका, समाजमे हिन सब छथिन तऽ हिनका सबके जे नीक लगतै, लेकिन फैसला कऽ देतुन। हाँ, हमर आधा बेटा घंटा में हाथ से- आबै छी हम हाथ से सबके बेहाथ लेके। भऽ गेल छै, ओकर माफी काम नहि कऽ रहल छी, की करियै? ठीक छै, कए बजे आबै जैथिन? बस आधा घंटा में आबै छी अहाँके द्वारी पे। हाँ ठीक छै। तऽ जाउ अहाँ व्यवस्था करू बैठे उठे के, हम आबै छी सबके लेके। ले ठीके छै। ठीक छै, जाइ बुझाइ छी छै हम। बात बहुते आगाँ बढ़ि गेल छै, मौगिया सब बात कहि देलकै एकरा। हमरा से बिन पूछल के? हाँ? हमरा से बिन पूछल तोरा ओन्ना नहीं अथी होय वाला, डंटा ओन्ना नहीं होय वाला, ओन्ना नहीं होय वाला। चल, हमरा से बिन पूछल करही, कान के तोड़ अभी ये अरे कभी तोरा कथी बुझाई, कथी बुझाई? ठोठ दाब के मार देबो, ठोठ दाब के। की बुझली? तू जहिना छ तहिना बन के रह, नौटंकी नहीं कर। रह पड़ल एता पर गिरल पड़ल। कहाँ भागै छियै डर से? आँय? तऽ कथी करी कथी करी मर्दावा जी तऽ बैठू ने आबे दियौ ने पंचायत जो बैठै ले छी किया भागै छी अच्छा। पैंट खोलबाबै छी अभी ना पैंट खोलबे भी तू हमर बैठे छियो बजा देखे छो कोन गौवा समाज आबे कोन समाज आबे पैंट खोलबा खोलबा तू हमरा पैंट सबके सामने तू लंगा कर लंगा कर हम बैठे छियो के साल के बेटा आबो कही आबेला कही आबेला हम एतऽ बैठे छियो बैठे छियो यहाँ पर कही ई सब होय छै कही आबेला ना ई हमरा पैंट खोलबेते रे ई हमरा पर पंचायत बैठेते रे सारा पंचायत रे गांव घर तक घिनाइए घिनाइ दही। रे मुखिया जी पंचायत भेंट बैठेतै। भेल चलैया कहै छै कि हमरा घर के बात किछु पते नहि छै आ ओ कहै छी अहाँके अंगना में पंचायत बैसा दूरा पर के कहलकै ई बात के कहलकै के कहलकै ई बात मुखिया जी भेंट भेल चलैया के कहलकै ई बात ललिया कहिया छी इहे ने कहलकै के कहलकै के कहलकै कथी सुधरबी सारा दुआ अखनो एकर लाश निकलतौ घर से लाश नहीं त एकरा कहीं घर से निकल जेतौ सब कुछ नितांत कहिए देली आब किछु बचल छौ हां सबसे नीक एकरा मारिए दही ने मारि देबो मरि जेतौ नहि, हमरा तऽ ना- तोरा संताप मारि भेट देबो जेतौ। हम फसरी लगा के मारि देबो तऽ लाठी पर लाठी चढ़ा के एकरा हम मारि देबो खत्म कऽ देबो निकलकै जे मुखिया के कहि देलकै कते कथी करतौ बर्दाश्त मुखिया करतै कथी करतौ कते मुखिया बर्दाश्त जे कह के छौ ने करफुटा सारा दुआ तू आई पंचायते में कहिया हाँ, हम कहबै पंचायत से में। तू एकरा टोकिया ही नहीं हम तोरा जे अकेले- कह के हम छौ घरे में रहै छी हम जेबो नहि आब कतौ अब बाहर जे समाज करतै देखै सेहे छियै पंचायत में होतै। हमरा की करे हम घरे में बैसल रहै छी कहीं आबे गाँव समाज के कहीं जहिया पंचायत के से बैठबै। बियाह नहीं एकर भेल कहली घर में सुख शांति है तब की जाने गेलिए रे जलने रही तो नून चटा के मार देने रही सोरिए घर में रे रे कोन फुट्टा जलने रही हमरा कोख से है निकलबे त नून चटा के रहितियै सुता देने ककरो बेटी के कुक अबै छै तो एते मारै चाही एकरा अगर हम कोनो चीज के दिक्कत दिए तब ही हमरा कहे कि कोनो चीज के दिक्कत रे है। तू त दिक्कत खाना पीना सब कुछ भऽ रहल है सिंघार पेटार कपड़ा लत्ता सब कुछ दऽ रहल छी फेर ई हमरा पीछे किया लागल है ओहे से नहीं होय छै एक औरत के जे मर्दावा चाही त तोरा से ओतबे सुख एकरा चाहिए ओतबे सुख चाहिए आर कथी एकरा चाही? ओतबे सुख चाहिए कि अपना बाप घर में किया नहीं रहती बाप के माथ पर बैसल लेतिए भर पेट अन्न आ एकरा देह पर कपड़ा नहीं दीतिए एकर बाप महतारी जेते मारै छै तू ककरो बेटी के आन के देखिए तोरा तो कोन पुर जतौ तोरा तो कतौ सारा नहीं भेटतौ कोरियावा तोरा भगला रे कहाँ गेलै कहाँ रह गेलै मुखिया सरपंच कहलक- बजा के ला ना अबै छौ 11 अखनी बजे बैसल छियै ना 11 बजे अबै छौ हाँ। एते दुख काट लेली से हमरा पर कहियो पंचायत नहीं बैसल दूर दूर तक सोचले नहीं रही कि हमरा दूरा पर पंचायती हो तई के कहलकै घर के बात के कहलकै गए हम घर के कहलियै, बदली लंका हम के डहलकै के डहलकै घर के बदली लंका के डहलकै के डहलकै अखनो के हमरा डहलकै सामने घर के बदली लंका हमरा सामने ई घर के मारही। घटी कुघटी के गेलै पंच ओकरा घर कहला में मुखिया एहन के करै किया छै जे घर के बात भरा जाइ छौ इहा- एकरा ये तंग भऽ गेलै तब नहि कहलकै या अंत कऽ तंग देली भऽ गेलै। तहन कहलकै या एते दिन से किया नहि कहै छलैया बर्दाश्त करै छलैया ककरो आबे बेटी ना छै। ओहे पर कहीं मारिए ई तब पता चलतौ मारबो के ओकरा सामने में तो चीर देबो टांग पर टांग धऽ के चीर देबो अहाँ घर में जाउ अहाँ घर में जाउ आइ पंचायत खोही दियौ नीक जकाँ इहो शौक हमरा पूरा होय के चला तोरा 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 जिंदगी में इहो शौक हमरा पूरा होय के चला ई उम्र में हमरा दूरा पर पंचायत बैसल न बेटी बेटी कोख में न दोसर बेटा एकटा तू चले लोग कहै छै बेटी वाला के पगड़ी खसै छै बेटो वाला के खसै छै अखनी एते कुकरो बसल घर में करै छै तै पंचायती बैसतौ दूरा पर लोक समाज आराम लगेने रहतै चुटकी लेतै हो दई हाँ हेलो सरपंच साहब कतऽ रहि गेलियै अहाँ आ तोरा जे हम कहि देल छलियौ जे आज पंचायतीमे जाइके छै तऽ अहाँ चलि गेलियै ओतऽ अब एतऽ हमरा अकेले फरियाबे पड़तै ने दौ महाराज अहाँ ओतऽ एना एना गप कर देलियै अहाँके बजल छलियै कि आज पंचायती फैल फैसला करबेके छलियै अहाँ चलि गेलियै उम्हर ओतऽ तऽ बादो ना जा सकै छलियै ओ अहाँ तऽ एहन ना गप कहि देल ठीक छै कोनो बात नहि छै हम अकेले फरिया लेबै तऽ जाइ छी हम मुखिया छी ने तऽ हमरा सब फेर कोनो कम छै की हमरो पावर कम छै जाइ छी हम अकेले फरिया देबै ठीक छै कोनो बात नहि बादमे हम अहाँके सब खबर फोनमे बतिया देब ठीक छै आबै छी एतऽ अंगना में रह के मन नहीं करैया तेना ई हमर बेटा हमरा चंक के धने है रे बाप रे ककरो बेटी कहाँ के गेलै? कहबै छी ललिया कनिया छै आबि गेलौ दादा सब जाही ने कथी करते कहिए कनक बोले कही ने हाँ कहिए काका बोले ला। काका आबै छी देखा दै छियै हम। अभी करे साधुआ ना जल्दी हाँ काका आइए। दोसर जगह जाय के छै हमरा एक तऽ सरपंच जी धोखा दे देले चल गेलै दोसर जगह हमरा अकेले आब सब फैसला करे पड़तै असगर अयलखिन ना ओ सरपंच जी आए वाला छलै ओकरा इमरजेंसी में एगो काम आबि गेलै ओ चल गेलै दोसर जगह अच्छा कोनो बात नहि काका असगर अयलखिन ना अरे तऽ हम मुखिया जी छी ना हम अपने सब फरियाद लेकिन में हमरा हमरा से घर में जे कुकर होइ छै काका से शांत कऽ देथुन कहुना कऽ। हेतै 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 हेतै। खाय लए नहि पचैए की कहै सब हेतै एकर मत केहन भऽ गेलै से चुपचाप रह देखै छथिन जादे नहि बोल मंगला कते दुख से पोसलियै हाँ के नहि जनै छै तोर बाप जब तक जिंदा रहलिए तऽ आज तक तोर द्वारी में एकटा कोई लोक नहीं एलिए। हाँ कहू तऽ आर तू बियाह करते करते एना बात करै छी तऽ देखे मुखिया जी के आके पंचायत करे ला पड़े रहे तोरा मुँह देखलिए मुँह केना आबि गेलै तोर। हाँ केकरो मुँह देखाबे लायक छी तू? कहू तऽ एना बात कहै छी तू। कथी करिए एकरा, कथी के दिक्कत दै छै पहिले बतैयो तऽ, कथी के दिक्कत पूछियो ने ओकरा से। काका हिनका तू कोनो से तऽ हमरा कनिया सब बजल दै छै कि बियाह कथी के कऽ कमी के दै छी लौतै तऽ ओकरा कपड़ा खाना सब कुछ मेंटेन देतै, वएह में भऽ जाइ छै। आँय कि घरवाला घरवाली छै तऽ किछु बातचीत किछु होइ छै कि नहि बुझै छथिन। की कहियनि भैंसुर लगतनि ने से ई शरद हुआ 7 गधा के मार मारै छै अनकर बेटीके। हाँ ई सब ई सब ई सब नीक बात छै। कहू तऽ अहाँ केकरो धिया पुता के जे अपना घर में बसा के आनलियै तऽ एना करबी तू? तऽ की करबै अहें बतैयो की करिए? तोरा अगर एकटा बहन रहती अखनी, अगर वो ओ को कोतो कोतो ओकर बियाह हेती तऽ एना यदि ओकरा संगे हेतै तऽ तू की करती ओकरा संगे बोल तऽ? देखियो सीधी सी बात मुखिया जी, ई लड़की हमरा नहीं पसंद है। देखियो पिलुआ पड़ल छी एकरा में, एते लोथ सुंदर लागल कन्या छै। भेटल छौ तोरा, तो से तऽ नीक छै देखे में कन्या। आब बताउ सुंदर के हम धो धो के नहीं चाटे वाला छी। देखियो बुझलिए ना, ई लड़की हमरा पसंदे नहीं है, हम एकटा और महिला से हम प्यार करै छी। हाँ ई कोन बात बजै छी तू? हाँ हाँ। मुखिया जी के सामने में तू एहन बात कहबी? हाँ कनिको लाज नहीं लागै छै तोरा? काका, ई बात के हमरा शक होइ छल, लेकिन अहाँ के सामने हमरा घर पर बजिल के हमरा टोटो बुझाइए, लेकिन कहलकै जल्दी अबै ले। प्यार करै छियै, प्यार कोनो खेलवाड़ नहीं करै छियै। आबे दो ना। के बुझलिए ना? तो प्यार करऽ चलले हन। प्यार करै मौगी में प्यार पड़ल छौ जे दोसर मौगी के संगे तू बच्चो जन्मा के सब रखले। आब हमरा जे फरिया मन देबै। होतै से करबै, के बुझलिए? सब ओकरा फरिया देबै, नहि टेंशन नहि लियौ सकै कनिया, छियै। सब फरिया देबै हम। जे दिन बराती साज के गेलै मुखिया जी, आबै, तै दिन तऽ आउ, आगे कहि देतै लाग, एनी ना। आउ, एनी आउ। देखियौ हैया चलि एलै एनी आउ। चुनचन। ये कनिया छै। एनी आउ। देखियो कनी हमरा देख लियौ, पुतोह के मुखिया जी। देखियौ मुखिया जी, आई छुला छन के देखियौ। देखियौ आब सामने में साक्षात। अच्छा देखियौ तऽ ओ अपना अपन कनिया देखियौ और एकरा देखियौ देखियौ, ओकरा से नीक छै देखिए, देखे में रे। ई हमरा एकरा में देखे में हमरा नीक छै रे सब कुछ है। छोटा, तोर तऽ अखनी देह ससार देबौ ओ लाठी से अखनी हम। देह से देह ससार देबौ शांत तोरा। रह ना, तू कैला हड़बड़ाइ छै? तू केकर बेटी छिकै? हाँ पूछू एकरा। हाँ पुतोह भेलै गाँव के। गाँव के पुतोह तऽ भेलै, केकर बेटी छी तू? बाप के नाम की छौ? बाप के नाक टिकट भेल छै, नाक टिकट। दोसर गाँव छै। हाँ ससुर के नाम पूछियौ ने। आ तो ससुर के नाम कथी छौ? फोचाइ मोर। फोचाइ मल। फोचाइ मल के पुतोह छै तू? बताहा से आयल छलैया तऽ बताहा पर गुजर नहीं करितियै धोची, हमरे बेटा सुझलै। एकरे सतीन बनेला। ये बेइज्जती करबै ना हमरा। तू तू एकरा से प्यार करै बेइज्जती छी? कराबे ला नहीं बजेलहुँ अहाँके, बियाह करे ला बजेलहुँ हूँ। जब एते बात सबके जानकारी भऽ गेलै तऽ भरी समाज में भरी पंचायत में हम अहाँके बियाह, अहाँ से बियाह करब आ मांग भरब हम। हाँ हाँ बेटा जन्मा के एते बड़का कऽ देले छै ई बच्चा, आब किया नहीं मौगी से बियाह करबै छुलाछन से? एक आध आबे तऽ तू एते आबे तऽ एमरा, तोरा से दू चार गो बात पूछे के छै। आब एमरा आबे। तू एकरा से प्यार करै छी? हाँ। अच्छा एकरा एकरा से तोर एगो बच्चा हो, उ बच्चा एकर छै कि तो तोर पहला वाला पति के छै? हमरा पहला वाला घर वाला। गे my गे रे सरदुआ रे, कहै छलियै दोसर कि वाला हमर बच्चा। जनमल बेटा ऐ छै। एकरा माथा में देबी? सुन सरदुआ रे बेटा कहने छली कि तोहर वाला बच्चा हो कोन? रे रे बताहा के जनमल छी, बताहा मतलब के जान बुझ जनमल के तू छी। हमरा माथा पर थोपेला चाहै छली। भगवान पोता आयत अन खेलैत अंगना। तू एकरा संगे खुश छी? हाँ। हाँ तू एकरा संगे खुश छी? हम खुश छी, केकरो जन्मल रहे पप्पा तऽ हमरे ने आई करतै। फैसला कर दियौ मुखिया जी, आई फैसला कर हाँ दियौ। शांति रहो कन्या, हम शांति बेटा रहो। से बिन बेटा के रहब, शांति- हम पुतोह ला के हम जी अहाँ लेबै, से- लेकिन एहन बेटा नहीं अहाँ चाहिए से हमरा। शांति रहो ना, हम फैसला कर दै छी। तू अगर एकरा संगे रहबी तो तोरा हम अपना टोला मोहल्ला पूरा पंचायत दिया दियानी से सबसे तोरा अलग कर देबो। तोरा घर ई गांव में जल पानी सब बंद कर देबो, तोरा बाहर में जाके रहे पड़तो, ई घर समाज से दूर जाए पड़तो, हमरा तोरा मंजूर- जात बिरादरी से निकाल देबो हम। हमरा मंजूर है, हम एकरा साथे कहीं भी रही घर छोड़ के हम खुश रहे ला चाहै छी। तू मंजूर छी एकरा संगे? देखियौ कनी घरो छोड़ि देल आब। सब कुछ दिया दियानी जते छै घर समाज एकरा जल पानी बंद भए जेतै। ई अपना पंचायत से निकल के दोसर जगह अपना गांव समाज छोड़ के दोसर जगह रहतै। मुखिया जी सुनू, अखने कहियो ई मौगी के छुलाछन के लके चलि जाते। अच्छा हमरा हमरा भगा दथुन चल घर से। चल भगाबो तऽ घर से। हाँ तऽ जो खुशी हम ना, प्यार करै ओकरा छै, से खुशी ना, करै छै, तऽ आब जो- छोड़ चच देलियै। में चच मिलबै छी। बियाह करबै हम एहि घर में रहै ले कि बियाह करबै हम कतौ घर से बाहर जाइ ले? नहीं तो तू तो एकरा से ना बियाह करे छी, हाँ, तो ओकरा एकरा से संगे ना रहबी खुश रहबी ना तो जो ओकरा से बियाह करै छियै मुखिया जी तऽ ओकर घर दुआर छियै ना, ओकर ना, बाप ओकर अब घर घर दुआर कुछो दुआर नहीं के रहते। किछो ना, एकर घर जत- दुआर हमरा पुतोह के। अहाँ से शांति हमरा रहो, पुतोह के। शांति रहो कनिया, एकरा एकर बाहर जते रखू ना। जमीन जगह जे छै आवाज तो आज से सब कुछ अब कनिया के नाम कर देली। हमरा में की गलती छल जे हमर घरवाला केना फसेलिए कौन? कनिया शांति रहो कनी, आज से अखनी से हम कह दे छलिए आब एकर बुझलियै जते कि हुनका शादी भऽ धन गेलै। संपत्ति तऽ जे भी अपन छै घरवाला के रहतियै रा। सब एकर नाम कर देबो। आज से एकरा लगे एगो फूटी कौड़ी नहि रहतै। ई अहाँ संगे खुश छै, अहाँ एकरा संगे खुश छी, प्यार मोहब्बत करै छी। हाँ, गाँव जाओ, से बाहर करू। गाँव समाज से बाहर निकल जाओ। चलू ना, सोचे की छी? छोड़ू हमर हाथ, छोड़ू। देखियौ। हमर हाथ छोड़ू। ई अहाँ सोच लिअ, जकरा एकटा से नहि सुख होइ छै तऽ ककरो से नहि सुख, 17टा बियाह कऽ लेब तैयो नहि सुख होत। हम अहाँके लऽ कऽ कथी करबै? धो धो कऽ चटने फिरबै? आँय, जब अगर हमरा घरसँ बाहरे रहैके रहतै तऽ हम अहाँसँ कथी लए बियाह करबै? आँय, हमरा पास एगो बच्चा छै। जब अहाँके एक बेर नहि, 1000 बेर कहली जे हमरा पास बेटा छै, हमरा अपना जिन्दगी लए नहि, हमरा बेटोके जिन्दगी लए सोचऽ पड़तै। हमर बेटा कतऽ रहतै, केना रहतै, की खैतै, की पीतै, हमरा तऽ बेटो भविष्य लए सोचऽ पड़तै। अहाँके साथे हम कतहु बन बनके पता तोड़ने फिरबै? कोइ एने दूध काटतै, कोइ ओने दूध काटतै, बनके अथी नहि तऽ हम हुलकल फिरबै गिदर नहि न। हम अगर घरमे अहाँ रहबै आ रखबै हमरा शादी करि कऽ तऽ मंजूर यऽ रिश्ता, आ नहि घरसँ बाहर रखबै तऽ हम एहि रिश्ताके ठुकराबै छी, हम अहाँसँ बियाह नहि करब। हमर पगलेठे से ठीक यऽ तब। देख लेलियै? एहिके मतलब तू हमरा से नहि प्यार करै छली? आँय, हमरा जमीन जथा से प्यार करै छली, हमरा दौलत से प्यार करै छलै? हँ? एक औरत के प्यार से पेट नहीं भरे छै। अगर एक औरत शादीशुदा अगर केकरो से प्यार मोहब्बत करै छै, कोई लड़का के फंसबै छै, तऽ ओहिके पीछे राज रहै छै। ओकरा पैसा से, ओकरा संपत्ति से ओ लड़की प्यार करै छै, ओकरा सूरत से नहीं। अच्छा, आइ तू लेकिन असली रूप तू अपन रंग देखा देलही। हाँ, हम देखा देलियौ। हाँ। हमर बेटा जे काल्हि के दिन मुँह नहीं देखा पैते समाज में, ओकरा समाज कहते तोहर माय दोसर से से कऽ लेलकौ, तोहर माय चरित्र के हीन छौ, कथी नट बको जाके तबला बजेने फिरतै, मांग मांग के खेने फिरतै। आँय, हमरा बेटा के संपत्ति चाही कि नहीं चाही? सही में कहल गेलै कि तिरिया चरित्र दैबो न जाने। तो अपन रंग देखा देलही। देख लेली, आँख खुल गेलै तो। देखियौ। उ छोरी तोरा से नहीं प्यार करे छलो, तोर धान पुराने सब चाउर सब से प्यार बन्द करे। होइ छै, पुराने चाउर बन्द होइ छै। हम सुंदर कऽ लेने छियै, एहन कऽ लेने छियै। हमरा से घर के बहुत लक्ष्मी बड़ा घरे में रहै गलती छै। भऽ गेलै। बियाही गलती के भए गेलै, आँख खुल गेलै तोर। हमरा से बहुत बड़ा गलती भऽ गेलै मुखिया जी। जकरा ठोकरेलकै। चलो ठीक छै, कोनो बात नहि छै। आदमी से गलती भए छै तऽ ओकरा गलती सुधारे के मौका भेटबे के चाही। कनिया, अगर बौआ के ठीक भऽ जाइ। एकर मत ठीक भए गेलै, हमरा जे बुझा जाइ छै एकरा पछतावा छै अपना करतूत पे, एकरा बढ़िया से नीक से घर पे ले कहियौ जाओ। आइ एकर बात आर एहन भूल से दोसर गलती तऽ नहि करबी ना? नहीं मुखिया जी, कभी जिंदगी में नहीं करबे एहन गलती हमरा से। पहिला गलती छलै ते रखबै कि नहि रखबै? एकरा बढ़िआँ से रखबै से हमरा कहू पहिले जो तू। पहिला गलती जो ते द्वारे माफ कर देले, तऽ अखनी हम फोन करती, अखनी पुलिस एती, तोरा अरेस्ट करवा देती अखनी हम। हमरा माफ कर दिया, अहाँ के साथ हम बहुत जुल्म केली, बहुत मारली। दोबारा एहन काम नहीं करिए। हमरा कनिया के माफ कर दिअ, कनिया, हमरा अहाँ के अगर एकर बाद सुनू कनिया, आज के बाद अगर कोनो दिक्कत दे दे तऽ अहाँ हमरा खबर पहुंचा दिए, ओकर बाद एकरा सीधा जेल भेज देबै। मुखिया जी, अहाँके बहुत बहुत धन्यवाद। ठीक छै, जे हमरा तब हम आबै छी कनि, हमरो जाय हाँ के छै। मुखिया जी, एकर घर बसा देलियै, नहीं तऽ आइ तऽ बहिन बहिन हमरा जियऽ मुखिया नहि कथी के देतियै। छियै हम? ई बुझलखिन? पूरा पंचायत में हमर रहते कोन कोनो दोसर के घर बिगाड़े देबै हम? नहि हमर नहि, नाम के एहने बुढ़बा पंचायती मुखिया सोचा जी सबके घर बसाथुन ही, बुझलखिन? ठीक छै, आबै छी कनिया तब। कनि चाय पी लिअ। ना ना ना, चाय चाय पी कखनो लेबै ने कनि ना ना, हमरा बाद में कखनो आबै तऽ अखनी नहि, ए हमरा जाय के छै कनिया। ठीक छै। आबै छी तब। हाँ चलू, आइ के बाद राजा हम आप अपना घर। हम अहाँके पति छी, अहाँ हमर पत्नी छी। ऐसे अहाँके हम हर सुख अहाँके हम देब। चलू।